बेटा हमर तेहन कुपातर नहि भऽ गेलै कि हमरा जे है चारू तरफ से हमरा जे है उल्हन पर तऽ सुनाबैत रहे। फे फे सरवा घर में झांकी मारे है का। कैला केकरो घर में झांकी मारे छै? बाप रे। लोग पकड़ के मारता ना तोरा, तब फुलचनवा के अच्छा बहू होतो। के कोनो देखै एकटा छलियै। घर नहि हाँ, छोड़ने है जे फुलचनवा घर के में बहू नहि के ढुकल देखै छै। होय। आय झाड़ू से झाँटतो। ई सरवा जे नमरी चोर नहि चमरी चोर है का, चमरी चोर। आय बाबू उधर कहाँ लेने जाइ चल ना, छै? थोड़ा दलान पर चल ना, दलान पर लेके जाए। ओना चाल चलन बहुत खराब भऽ गेल हौका, बुझाली? तू घरे घरे ढुकल घुरे छी का, दोसरा के बौलन घुसिया जाइ छी आ तैयो लोक हमरा गारि पड़ैया, बात कहैया का। आब नहि जेब हम, जाइ छै झाड़ा घरे फिरे पर ले। सुता दै छियौ तऽ तू जे भौजी के कमर में जा घुसि जाइ छी का, भौजी के कमर में। तऽ की करिए? सबके तू मौगी कह देला, हमरा मौगी कह देन छै। तें दुआरे तोरा जे है हम अपना लग सुतेबो बसबारी में। बसबारी मचान में पर। भूत रहे कन। तोरे मचोड़ तो। बसबारी हरदम बजत रहे चुई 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 चुई। तोरा जे धोती के खूट में बान्हि कऽ आ तब अपना लग में सुतेबो हम। न, आ हमरा कतौ नहि शर्मा सुतब। तोरा नहीं सुतरे देबो हम। नहीं सुतब, घर जे बुझले? माय चल ना। चल ना। जा। देख हे, हमरा झाड़ा हे लेके मौगी। लग रही है, चल ना। हाँ। जो तू घर जो, घर जो। दोनों पुतहुआ के जे डर लगैत होतै का। ठीक है। बुझाली? चला के देखते रहो। हाँ हाँ। माय, हमहूँ चलै छी। हे, उधर कथा ओतऽ कथा, हमरा चल चल, हमरा जो जरे। माय के कुत्ता काटि लेते ना। काटि लेतै तऽ काटि लेतै। बुढ़बा हरामजादा। तोरा नहि कहाँ चिन्ता करे के हौ। छियै? मचान पर सुत, पहिले मचान पर सुत हमरा संगे। बाप रे मचान बाप। पे सरबा ओ बुढ़बा, एता नहि ने सुता, घर चला नाक ना। कटायत। राति बिरात कोनो भूत आ जेतै तब की करबै? भूत सुत, सुत। नहि सुतब ने हमे तऽ, नहि सुतब हमे, कोइ जाना हमे। देखै छी मारबो झापा से सब काटि देबौ हम। चल ना मचान पर, मचान चल। बाप के मचान पर गोरैत रहे, भरि राति रिस काटैत रहे पर। मचान पर सुत। बुढ़बा वहाँ सुतै। चल के थोड़ा छुटन हौ रे। हैं? वहाँ चल के छुटन हौ का। आय चल ऊपर, ऊपर जा। सबके देना कोटा वाला गल में, हमरा मलैयो नहि देना बना के। ये ऊपर चढ़ना नहीं, करनी धरनी है में कर कतल तोरा बहु होतो अथी होतो। आय ओना छुछुआइत रहि जेबे, लेकिन बहु नहीं हुए वाला हो। अपना बहू कह लेलक हन तऽ बड़ बढ़िया, दूसरा के बहू नहि कह देते। बहु नहीं कहती हम तो तू कहता से सरबाई, तू कहता से की आय अपने बहु कह लेलक कोन हन। पाप लिखल चले तोरा एहन बाप हम पेली? हो चुपचाप, चुपचाप सोच। नहि सुतब। ये सोचना है ना, नहीं दे एना नहीं सोचना। देखै छियै, देख। सरबा एक नंबर के ड्रेसिंगे में दांत काटि लेबा, देख लिया राति बिराति के। ला इधर ला, इधर ला। आब कथी कर जा? बाप के अलुआ नहि होते तऽ भैंसी वाला रस्सी ला, पानि ला, भरि दे। तोरा हम जे है धोती के खूट में बान्हि कऽ आ तब सुतेबौ। शर्मा, तू बड़ हरानी करै छ हमरा। भरि राति तोरा पकड़ पकड़ गाँव से लबै छौ का। आय हाँ। आ तू हमरा से भाग भाग जाइ छ। माल जाल जिए ना खुटरा पे बान्हि के आ रखने रहा भरि राति। हाँ, सोच। आ पेशाब लगतै, झाड़ा लगतै तऽ कहाँ जेबै? हमरा उठै है, हम तो पेशाब करेबौ आ झाड़ा लग मुँहे में मुति देबा। देखै छ शर्मा, दे दाँय देबौ लाठी, हाँ, मुँह में धाँय देबौ। चलुआ दाइ देबा। चुपचाप सोच। तार गाछ मिर्ची मिला के सुताबैया, डरो लागे। भरि पजा के धोला मौगी छियै तोर नहि। आ भागि जेबही तऽ कतऽ भागि पकड़ियौ ने जेबै? तोरा भरि पाँच के। चिनरबा बुढ़बा के आगे आ तो जरा के कतऽ चिना डरो लागे राति बिराति के गाछी में सुते के। आइ कत्ता पे लाके हमरा फंसा देलक। आँय, साला अपना तऽ पी खा के उनटि जाइ है कतौ, देख ने तुरन्ते फोप काटे लगल। आँय, हमरा तऽ नींदे नहि होतै, कियाकि जहिया से लछत्तरपुर वाली के देखलियै ओ हमरा दिल में गड़ि गेल हन। ओकरा देखने बिना हमरा नींदो नहि होत। आँय, एना करै छी, एक झलक ओकरा देखने आबै छी, कोनो कोनो ने बहाना ओकरा देखने आबै छी। बुढ़बाके सुतल रहै दै छियै। ई की सोचै है? ई अपने आपके होशियार है, तकरो से हम बड़का होशियार छियै। हँ, बुढ़बा की बुझै है अपने आपके कि एकरा पानि देबै तऽ नहि भागत? ये बुढ़बा, तोरा से ज्यादा हम अपने होशियार छियौ। उधर जायब तऽ माय देख लेत, इधर कथी इधरे भागि जाइ छी। इएह मौका छै लछत्तरपुर वाली से मिलैके, कियाकि राति ज्यादा भऽ गेलै हन, अखन सब सुतल पड़ल होतै खा पी के आ ओकरा देखने बिना हमरा नींद नहि होइत रहैया। देखै छियै कोन घरमे है कन सुतल, देखै छियै। एहि घरमे रहै कि ओहि घरमे रहै से नहि जानि। तोरी के ई तऽ दुनू श्या बहू है कन, आँय मंगला है कन आ शनिचरी भौजी है। एकरा लग जेबै तऽ पकड़ा जेबै। बुझि पड़े लछत्तरपुर वाली है घर में होते। लछत्तरपुर वाली तरपुर वाली तरपुर वाली। आयो तोरी बहिनी अकेले सुतल है। आ हा हा, बेचारी के नहीं देखै छी तब तक राति बिराति कखन तो हमरा नींद नहीं होइत रहैया। एकरा देखै छी तऽ हमर आत्मा के संतुष्टि मिल जाए है। बाप रे बाप, भगवान कते फुर्सत से बेचारी के बने है आ से कर्म चलाए कर घर वाला एकरा छोड़ के रहै है बाहर में। आँय सार के नहीं पसंद छलै तऽ हमरा सौंप देते रहा, हम राखि लेतियै रहा। बेचारी देख केना सुतल है के साबिना। हम जे घर वाला रहतियै तऽ फैर पाछा पछिया के रहतियै रहा, पछिया के सुतल। आइ तोरी बहिनी गोर कते साफ है। जब नीचा छै एहन तऽ नहि जान ऊपर होतै केहन। आइ तोरी बहिनी कते सुन्दर गोर है। बाप रे, डरो लगै है कियाकि उठि जेतै तऽ पकड़ा जेतै तऽ मारत हमरा। आइ तोरी के बेचारी के हाथ बुझ पड़े है नींद बासल है, ताहि दुआरे नहीं जाने है। ये चोर चोर चोर! या दीदी चोर चोर दौड़ या ये या चोर चोर वाला चोर चोर चोर। अरे तोरी के, ई त ढोरबा काका के बेटा है कन। ई त चोर नहीं, ई त सी नंबर के छिनार है कन। ई सरवा चांद के चोर है, चांद के चोर के चोर है, सामान के चोर नहीं, पैसा कौड़ी नहीं चोर बियाल छल। एक नंबर के छिनार है सरवा। ई सब के घरे घरे हुल के तो रहे रात बिरात का, सब के बहु बेटी के निहार तो रहे है। वो असगरे छलै छोटकी घर में आ तब भी बहु पता घुसले हना घर। हां, हरा बिछाना पर दे दिए तब लूट गेलै, बर्बाद हो ई बुढ़वा तो ई बुढ़वा भरखमी बने है, दोगला दोगला काका भरखमी। हमर बेटा एहन है ओहन है। पोता तोरा ये हिम्मत जे तू हमरा घर में घुस गेली हन? हां, चल आ तोरा बाप से भेंट करा। तोरा बापो के बढ़िया से थोड़बो तोरो थोड़ नहीं। चल ना चल। के दाइ के बाजा फोटो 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 काटे वाला के के हमरा। अरे तोरी बहिनी, कहाँ गेलै हमर बेटा? आँय बुझाक बुझाक, फेसरा बुझाइ धोती खोलि कऽ भागि गेलै। आँय केहन चौका छलै बाने धोती के खूट में जे भागे नहि कतौ देबै। आ से देखियौ फिरार भऽ गेलै। आब रातिमे कतऽ गेलै कहाँ नहि से नहि जाइ। आब कहाँ ढूँढियै हम? रे मंगरुआ छै रे मंगरुआ, बुझाक हे हे घरवा काका, तोरा बेटा शैतान में नहीं है? कहाँ जा? सभार में नहीं है? कहाँ छै? सभार में नहीं है तोरा? हैं ई हमरा भाबो के घर में ढुक क आ तब कहाँ दू गोर आर निहार छलै, टांग आर निहार छलै, कहाँ दू ढोरी आर देखै छलै आ भरि पाँजा के धरै छलै। हैं बिछाना पर अकेले छलै सुतल। बुझत नहीं हम बुझबेन। ई जे मन बढ़ा के रखने छथिन बेटा के, तिनका ला शरम नहीं होइ छै? नहीं कनिया, बेटा भगल तऽ बस के तीन नंबर के सरवा ई बदमाश भऽ गेलै, बुझलियै? एकरा बेटा के एते मुंह कोची जे हंगामा होय यहाँ पर? हल्ला होय बे देखी, फेर एतऽ पकड़ के ललियै सुताबै लए अपना जरे आ से या मंगला घर से निकलले हन आइ। ये बेटा बहू संगे सुततै आ तकरा अपना संगे सुततै तऽ उ तऽ घरे घरे ढुकबे करतै। रे ई शर्मा नमरी के चोर नहीं, चमड़ी के चोर है। सही बात। हाँ, चमड़ी के ये अपनो घर में भौ जाय लंग चल जाए है क्या बेर। ई बुढ़वा के कहै छली पोता के ओकरा बियाह कऽ दही तऽ ई बियाह नहि कऽ दै छल। काल्हि खुन मनसुखा बौआ के घर में घुसल छल। हाँ भौजी, हमरा घर में घुसल रहे चोर चुहार। ये का चल ठीक रहता तब ना कोई बियाह करते एकरा से। हाँ। आँय कते दिन लोक बर्दाश्त करतन से कहथिन ये है ओकर चाल नहीं ठीक छै, ओकरा बहु नहीं हेतै तऽ तकर रिक्सी लेने छथिन कि सौंसे गाँव के लोक लेने छै। कनिया भरि गांव के घर नहीं छोड़ने ई सरबा। भागो तऽ हमर घर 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 में नहीं गेल तऽ है। ओकरा संगे संगे हिनकर हिनकर उनटा बान बान्हि के एक दिन दागल जैतन, समझ की करबै गेलखिन? आब? रवा के जहर में घोरि के पिया देबै हम, नहीं तऽ आब फांसी जे लगा कर के मारि तोहर देबै। बेटा तू जना, लेकिन हम एकरा छोड़बा नहीं। जाइ छै पुलिस के फोन कऽ के तब एकरा अंदर करबी हम। बाबू बाबू बचा लाना। गवाही अहाँ देबै। चल चल देबै ने गवाही। चलू अहाँ गवाही देबै। हाँ, चलो थाना में चलू। बाबू थाना में बचा चलू। ला, छोड़ि दे। बचा लेना। छोड़ि दही, हम एकरा हम जे है छोड़ि दिअ, आब मारि के एकरा हम साइन कऽ देबै। तोरा छोड़तौ इएह सब पर जे आइ के बाद तू कोनो छोरी के घर में घुसबो करबही, केकरो बहु बेटी के घर में जेबो करबही? बोल की घुसै बोल की मारबी ही? नहीं मार। माफी मांगे जानी रे सरमाई। कान पकड़ के उठ बैठ कर, केस बहुत खराब चीज होय उठ बैठ कर। तीन छोड़ के भीतर में ढुका दे तो ढकैत रहिया जिंदगी बच जेल। आज दिन के बाद एहन गलती नहीं कहियो करबे। आ कहियो बाबू क्रिया खाइ छी। कहियो देख लेलियो हम अपना घर के इर्द गिर्द अगर नजर चाहै आबि छै कि बाप मैया सब सोचि लइहे, चल। आँय। काका हम भिड़ा दै छियै, आइ के बाद एहन कोनो बात भेलै तऽ सोचि ला, आ जते जल्दी होतै तते जल्दी जे नमरी के नहीं चमड़ी के भूख भूखल है एकरा बियाह शादी कऽ के एकरा ठिकाना लगाबा। चलू। बाप रे, देखिए बुढ़िया, देखी न कटौना के। आँय, केकरा केकरा से तू बात सुनबे, कहनी सुनबे तो? आँय, कोई कहै छल भाई गाँव के लोक हमरा बात कहनी, आ एकरा चलते हमरा सुने पड़ै है। आँय, काला बेटा, काला बेटा शर्मा ना कटौना कहीं के। आँय, केहन भऽ गेलै रे, केहन भऽ गेलै? कहै छलियै ने केकरो घरमे नहि जाइए, तऽ कैला जाइ छली? हँ, कैला जाइ छली? कुत्ता बिलाइ वाला चालि हँ। एना नहीं मानतौ, ई सरवा के डंटा से मारबै तब पता लगतै। का तो जो हरी पड़ी नहीं तो बाप। जो हरी पड़ी ले। अब जे के लिया से के लिया, आज दिन के बाद नहीं करबा। कान पर कान पर उठ, उठ कान पर के। है मांगी, ले जाओ घर। चले चल ले घर जाओ चल। घर में बंद कर के केवाड़ी लगा दिया, जो क्ली लगा दिया, सारे खाना पीना सब बंद कर, ले जा इधर। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छियै? देखलियै हमर बेटा के? आँय, कते बदमाश निकललै। की की सपना देखने रही जे एगो बेटा है, पढ़ायब लिखायब, बड़का ऑफिसर बनायब, आ से देखियौ कुकाला भऽ गेलै, कुकाला भऽ गेलै ई शर्मा, कुकाला भऽ गेलै का बुझलियै? जहाँ तहाँ घर दुआरमे जकरा जकरा घरमे घुसै लए घुसै लए तैयार भऽ जाइ, बुझलियै? केकरा से नहि बात सुनियै भरि गाँवमे, केकरा से नहि बात सुनली? एहन चालि चलन ठीक बात है का? आँय, अहीं सब कहियौ तऽ। ताहि दुआरे कहै छै अपने सबके कि अपना अपना बाल बच्चा पर ध्यान राखू, एहन तरहके नहि निकले बदमाश।